सखी फूल लोढ़े चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। सखी फूल लोढ़े चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। कोई एले फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, कोई एले फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, कोई लोढ़ेला चंपा चमेलिया, सीता के संग सहेलिया। छोटकी, भात भऽ गेल? नहीं दीदी, अखन समय लगतै। अच्छा अच्छा, अहाँ भात कऽ लिअ आ दोसरा चूल्हा पर में हम तरकारी कऽ लै छी। किया? ठीक। कियाकि बौओ जेथिन काम करेला, अहाँके भैंसुरो जायत काम करेला, तऽ दुनू के खाना पीना बना के जे नहि देबै तऽ फेर केना भरि दिन काजमे सकतै। ताहि दुआरे जल्दी जल्दी ठीके खाना कहलखिन पीना बना लै छियै। हँ। हाँ। घुसकू अहाँ जा गे माय गे। बुझ कहै छथिन? आइ तऽ हम माय बाबूजी के गोरो नहि लगलियै। गे दैया, गे दैया, केना हम बिसरि गेलियै, हे भगवान। अच्छा छोटकी, कनि अहाँ चूल्हा लगमे देखो आ हम माय बाबूजी के गोर लगने अबै छी कनि। ई जैथिन गोर लागेला, हम नहीं गोर लागबे माय बाबू के से। अच्छा, कथिन न? लागब लागब। अहाँ पहिले अहाँ चूल्हा लग रहू, हमरा लागि काबऽ दो, तकर बाद अहाँ जायब। किया? हमहूँ चलबन। अच्छा ठीक है, चलू। जब तक हुनका गोर नहि लगबै तब तक हमर दिन केना नीक गुजरतै आँय? हाँ, चलू, ठीके चलू। कहलखिन दीदी। एकटा बात कहू? की कहू ने। रे, गाँव घरमे देखै छियै केकरो केकरो से जे है मेल मिलाप ठीक से नहि रहै है, बुझलियै? आ हमेशा जे है झाँइ झपट झाँइ झपट, हल्ला गुल्ला आ वातावरण होइते रहै है। लेकिन अपना घरमे देखियौ, दुनू पुतहु दू गाँवसँ आयल है आ कते दुनूके प्रेम देखै छियै यै, कते देखै छियै। जहिना दुनू भाइके प्रेम देखै छियै तहिना दुनू जे है दियादनीके प्रेम है। धुर जाउ, अहाँ जे छै से नजर लगाबै छियै की? हँ, हम तऽ जे छै से माँ भगवतीसँ मनाबै छियै जे हे माता, हमरा घरमे अहिना जे छै से दुनू पुतहु बहिन जगती मिल कऽ रहै आ दुनू बेटा जे छै से राम लक्ष्मण नहि तऽ अहिना मिलल रहै, जे सब दिना जे छै से परिवारमे वृद्धि हेतै। माय, गोर लागै छियै। खुश रहू। माय, गोर लागै छी। खुश रहू कनि, खुश रहू। सदा सोहागिन रहू। देखियौ, भोरे भोरे कते नीक हमर पुतहु सब छी। माय, खुशी रहू, खुशी रहू, खुशी हुनका रहू। तऽ पते छै कि जब तक हिनका सबके हम नहि गोर छू कऽ गोर लागै छै तब तक हमर दिने अच्छा नहि गुजरै छै। लेकिन से तऽ देख रहल छी, लेकिन उठलियै कखन अहाँ सब? माय, बड़ी भोरे उठलियै। हमहूँ उठि गेलियै, छोटकियो के उठा इएह नीक देलियै। लोकके लक्षण होइ छै, बुझलियै कि नहि? जे सुबह सुबह उठि गेल, बुझलियै, आ घर अङ्गनाके काम काजमे लागि गेल ऐं। ठीक है, जाउ काम काज कऽ लिअ। एक दियादनी बर्तन धो लेम, एगो अङ्गना घर बाहर लेम, जाउ। माय, एकर कोनो जरूरी नहि छै, कियाकि सब काम कऽ कऽ हम खानो चढ़ा देने छियै। देखियौ। हे देखियौ। भगवान, हे दाता दिनकर, कते नीक जे छै से आइ हमरा सुनैके लेल रे, अपना मिलल। सब भागवला छी जे एहन पुतहु अपना सबके घरमे आयल। ठीक छै माय, जाइ छी सबेर सकाल खाना बना लेबै, कियाकि बौओ काज पर जेतै, हिनकर बड़को बेटा काज पर जेतै। ठीक छै, चलू। जा, नीक से बनाउ। चलू। बनाउ नीक से खाना। देखियौ। हे भगवान, हमर घर जे है एहिना नीक जकाँ चलैत रहए प्रेम भाव। भैया। हो चुनावल बुआ। देखक देखक देख, अयो तू किया जारन चीर रहल छ? लाबना, हम चीर दै छियै। नहीं बौआ, चीर के देबै तब ने खाना बनेतै। अरे बड़ भाई ए, जारन चीरता आ छोट भाई बैसल रहतै, नीक लगता तोरा? आँय? के तऽ बौआ, तूहे आराम कर ने बौआ। अरे छोट भाई के फर्ज बनै छै कि बड़ भाई के कोनो काम काज में हाथ बटाबै के छै। ताहि दुआरे भैया, तू छोड़ा, तोरा तऽ काम पर जाय के हा ना। लब, हम पहिले चीर बड मोट चीरो दे ने कनी। ओह, तू छोड़ा ना भैया, है गोर लगै छै भैया, आशीर्वाद दे तू। नीके रह बौआ। आशीर्वाद दे। नीके रह। कहलिया भैया। हाँ। तू जा, तू नाश्ता कऽ लीह आ काम पर निकलि जइह आ हम जारन चीर के हम पहुंचा दै छियै घर पर। ठीक छै बौआ, कहै छी तू तऽ ठीक। ठीक छै, हम कामे पर जाइ छी बौआ। जा भैया जा। बुझिया आँय, बड़ भाय काम करतै आ छोट भाय बैसल रहतै, नीक लगतै? किनो नहि नीक लागतै। ताहि दुआरे छोट भाइके फर्ज बनै छै कि बड़ भाइ कोनो काम करय तऽ ओकरा काममे हाथ बटा दियौ, हाथ बटा दियौ, तभिए ने घर परिवार चलै है यौ। गेदा गेदा। गे माय गे, की भेलै छोटकी? छोटकी, की भेलियै? गे माय गे, केना गिर पड़लियै? की भेल? चोट लागल की? माय गे, आ आ। आराम से, ठीक भऽ जेतै। आ। ठीक। भऽ जेतै। आ आ आ कहलियन दीदी की भेल छोटकी? अपना जे ठेहुन पर जे पैर रखले छथिन ई हमरा से बड़ छथिन, हमरा पाप नहीं चढ़तै। केहन बात करै छी, केहन बात करै छी? अहाँके दर्द भऽ रहल यऽ आँय, अहाँके दुखमे हम नहि साथ देबै, हमरा दुखमे अहाँ नहि साथ देबै तऽ फेर केना अपन परिवार चलतै आँय? और वैसे भी अहाँके हम दियादन नहि अपन छोट बहिन मानने छी, छोट बहिन, और बहिनके प्यार हमरा प्यार भेल तऽ की भऽ गेलै? एहिमे पाप कोन बातके? ताहि दुआरे चिन्ता नहि करू आ सब ठीक भऽ जेतै। देखना हम ससारिके अहाँके ठीक करि देब, फुलि जेतै, लगे नस पर नस चढ़ि गेल है। कहाँ गेलो? हाँ की भऽ गेलै? देखियौ ने, ये छोटकी के पैर में मोच पड़ि गेलैया। मोच पड़ि गेलै? हाँ। केना पड़ि गेलै छै? जाइ छलै पानि लऽ बाल्टी लऽ कऽ, केना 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 कऽ गिर गेलै ग। दवाइ सब आनि देलियै? कहाँ दवाइ आनलियै, हमरा पास पैसा कहाँ छलै? आँय लिअ 500 रुपया, आनि देबै दवाइ। बुझ हम जेबै दवाइ लबै ला तऽ घरके काम काज के देखतै फेरो? आँय अहीं जाओ आ जाके दवाइ लेने आउ, आ नहि तऽ बाबूजी के कहि देबै। जाइ छियै बाबूजी के दऽ देबै। हाँ जाओ बाबूजी के पैसा दऽ देबै, कहबै दवाइ आनि देला छोटकी। ठीक छै तऽ जाइ छियै। कहि देबै पैर में चोट लागल छै। चोट लागल छै कि टूटि गेलै? टूटल छै, चोट लागल सिर उर चढ़ि गेल होतै। सिर चढ़ि नस नस चढ़ि जाय ना, कहबै जाओ जे होतै से लाबि दै ला। जाओ। कहलियन दीदी की कहै छै छोटकी? से भैया के विचार कते नीक छै आँय, कोई अपनो के नहीं अपना एते देखे जते भैया हमरा देखलखिन हँ। छोटकी अहाँ केहन बात करै छी? अरे ओ अहाँके भैंसुर छथिन और भैंसुर बड़ भाईके सम्मान्य होइ छै, तऽ ओ अहाँके नहि देखतै तऽ के देखतै? आँय कने गैर छथिन किए जेहन बात अहाँ बजै छियै? और ओनाहितो भी ही परिवार एक शरीर छै और अपना सब ओहि शरीरके अंग। जेनाहिए शरीरके एक अंग टूटि गेलाके बाद इंसान अपाहिज भऽ जाइ छै, ओहने परिवार होइ छै। अगर परिवारमे कोइ भी सदस्यके कुछो भऽ जाइ छै ने तऽ परिवार बिखरि जाइ छै। ताहि दुआरे दुख हो या सुख हर इंसानके साथ लऽ कऽ चलबाक चाही, साथ लऽ कऽ चलबाक चाही, एकरे परिवार कहै छै, एकरे। बाबू। हाँ बउआ। कतऽ जा रहल छह? रे तोरे कनिया के जे है गोर जे है मसकि गेलौ हन, बुझलही, ओकरे दवाइ लबै लए जाइ छै क। दवाइ आने? हाँ। ई पाइ के देलका बाबू? ये तोर बड़का भाय देलकौ झूना लाल। बड़का भैया? हाँ। बड़का भैया हमरा कनिया के पैर मोच मोच आबि गेलै तऽ बड़का भैया पाइ देलकै। वाह बाबू। हाँ। एगो बात कहिया? की बात? आइ तारीख तऽ हम भौजीके किछु आइनो के नहि देलियै आँय, आ नहि एकटा रुपैआ देलियै भौजीके हाथमे से भौजी लिअ, आ नहि भैयाके देलियै। लेकिन देखक आइ हमरा कनियाके पैरमे मोच आबि गेलै तऽ बड़का भैया तोरा पैसा देलका, कहलका दवाइ आनि देला। एहिमे कोन बड़का बात है? एहिमे कोन बड़का बात है? ऐं तोरा कनियाके तकलीफ पहुँचलो तऽ बड़का भैया मदद कऽ देलखुन, ऐं आ ओकरा कनियाके तकलीफ पहुँचल तू मदद कऽ दिहे। इएह तऽ परिवार अहिना चलै है ने रे, अहिना ने परिवार चलै छै। आँय सही बात। जतेक तालमेलसँ रहबै ओते नीक परिवार चलतौ। आ एकटा बातके ध्यान रखिया बउआ। बाजा ना, बाजा ना बाबू। देख झाड़ू के तिल्ली जखने टूटि कऽ बिखरि जाइ है ना तऽ ओ एकोटा पाइके नहि रहै है, आ वएह सब समेट कऽ एक जगह जे एक गाँठमे बान्हल जाइ छै तऽ ओकरा 100 रुपैए दाममे बेचल जाइ, बुझली? ताहि दुआरे कहै छियौ कि कखनो जे भैयारी से फुटकि कऽ नहि रही है, आपसमे तालमेल बना कऽ। बाबू देखै छह आइ तरीका हमरा दुनू भैयारीमे कोनो मुँहा ठेठी भेलै हन? हाँ। कते तालमेल बना के रखने। जहिना हमर घरके परिवार नीक जकाँ चलै है, जेना पुतहुए दुनूके प्रेम देखै छी, तोरा दुनू भाईके प्रेम देखै छी, अहिना सब दिन चलैत रहे। हाँ बाबू, खाली तोहर आशीर्वाद रहा अनैते चलैत रहते। पूरा आशीर्वाद हेबे हो। चल। सर कितना दूर है आपका घर? कमे दूर है, चलिए ना। सर आप जबरदस्ती हमें दुकान पे से ले आए। ले आए तो खर्चा पानी देंगे ना। सर खर्चा पानी का बात नहीं है ना। हाँ। हम सोचे आप बोले कि 5 मिनट का रास्ता है, 1 घंटा हो गया आए हुए, दुकान पे कोई नहीं है मेरा दुकान पे। की भेल अहाँके? अते किया थरथरा रहली? किछ किछ नहीं हमरा भेल। किछ नहीं। तो बुखार लागल। अरे यहाँ के तो बहुत जोर बुखार या। चलू ना हम डॉक्टर से देखा दै छी। नहि, कोइ जरूरत नहि छै, अहाँ किया घबराइ छियै? बोखार छै तऽ हम सबटा बोखार छप बचा लेबै, लेकिन अहाँ किछु नहि बाजू, बर्दाश्त करू। गे तू बताय भऽ गेल हा, आय तोरा हम मरै ला छोड़ि दियौ, आय मरै ला छोड़ि, चल ना चल ना डॉक्टर से देखा दै छियौ। की कहि रहल छियै? डाक्टर लगन जेबै 1000-2000 रुपैआ लगतै, हमरा बेटाके आगेके तरक्की रुकि जायत। ई अहाँ की कहै छियै? ये 1000-2000 लगतै तऽ अपना सब कोई देनहार नहीं है। आय सोना सन के बेटा सब है का, ओ कहिया काम एतै, ओ कहिया काम एतै? एहन करै छियै की बड़किए से किछु पैसा मांगि लै छी। नहि नहि नहि, अहाँ केहन बात कहि रहल छी? बड़कीसँ नहि मांगियौ, हमर बच्चा सब जे छै मजदूरी दिहाड़ी कऽ कऽ आबै छै, केहुना का घर परिवार आगे तरक्की करि रहल छै। हाँ ई की कहि रहल छै? नहि कहियौ, बोखार छै तऽ की हेतै, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। बुझियौ कथी में तू फंसा दै छै। हगे ये छोटकी से मंगियाओ, छोटकी से। अहाँके बुझऽ नहि अबैया केहन दिमाग अहाँके, की कहतै छोटकी आओर की कहतै हमर छोटका बेटा जे अखनी हमर माय जे छै से बाबू हमरासँ पैसा मांगै छै। नहि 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 नहि, अहाँके हम हाथ जोड़ै छी, हम ठीक भऽ जेबै, नहि मांगू। ये तू बताय भऽ गेल अहाँ ना बड़की से पाइ मांगिए ना छोटकी से पाइ मांगिए, तऽ बीच में तू मरबे। घर है, या घर, यही घर है सर। हाँ या घर है, रखिए। कहाँ गलू? हाँ हाँ एलौ। की बात? देखियौ ने की लऽ के एलियै हँ। की लऽ कऽ? गे my, गे my, पंखा के दाय गे, कते नीक पंखा छै। गे दाय, गे दाय, बढ़िया के लिए जहाँ पंखा लऽ एलु ये, नहि तऽ भरि भरि राति औछे करैत रहै छलै, नींद नहि होइत रहै छलै गर्मी सँ। गे my गे। पंखा अनलक हँ पंखा। दाय गे दाय, हम सोचले छली कि हमर दियादनी आ हमर भैंसुर भगवान छथुन भगवान, लेकिन आइ पता चलल अब सोगारती छथिन, अब सोगारती अपने पंखा में सोथिन आ हम सब गर्मी में मरब। गर्मी में आइए रंग ताल देखा दै छियै घर में हम। बाबू एगो पंखा लेली, देखा ने बाबू पंखा। पंखा लेना बौआ। हाँ बाबू। बड़ नीक केला तू, बड़ नीक केला। रे बाल बच्चा जते तरक्की करतै ओते माय बाप के जे है खुशी मिले है, बुझला? नीके केला जे पंखा लऽ ले। सर जल्दी करवाइए ना, हमें जाना है, दुकान पे लेट हो रहा है। लगा दीजिए थोड़ा। नहीं तो बाबूजी बड़ गर्मी लगैत रहै छलै राति राति कऽ, ताहि दुआरे हमही कहलियै हिनकर बेटा के पंखा आनि देब हमरा, तऽ आनि देलकै। ए मिस्त्री जी चलू सेट कर दिअ पंखा के। आउ तऽ। मैं की होइ छौ? नहि कुछो होइ छै बाबू। देखै छौ अगर की सब ओढ़ने छी कम्बल सबमे? नहि, ओहिना ही सुति रहलियै। बाबू की होइ छै? बौआ बाबू नहि कुछो, जा पंखा में हवा में जा आराम करब बाबू, काम कऽ के एलहुँ, जा बेटा जा। जो आराम कर। किया कुछो कहै छियै बेटा सबके? नहि कहियौ। कहबो नहि तऽ केना दुख के बारे में ओकरा पता लगतै आ केना इलाज करबै तऽ? नहि, हमरा बच्चा सबके नहि कुछो, हमरा सब अपने ठीक भऽ जायत। मर मर। कहाँ गेलहुँ ये? मैं हाँ बेटा। की हो किया कहरै छै? नहीं नहीं बेटा। बाबू थकि गेल। की भेलै माय के? बौआ तक नहीं कुछो भेलै बाबू। तोरा सबके कते बार मना केलियौ, कहियो काम काज नहीं कयल कर। आँय तू आब बूढ़ भेला, तू बैस के खो आ तैयो तू सब काम काज करते रहै छै। बाबू बाबू जा जा खाना खागा, जा आराम करो। हाँ हाँ जब जा। ने कहलियो काज पर से जे आबै छलियै तऽ देखलियै मालदह आम बढ़िया बढ़िया छलै, बड़ सुंदर रेट में बिकाइ छलै, बुझली? तऽ 2 किलो लऽ लेलियै, कहलियै 1 किलो भौजियो के दऽ देबै आ 1 किलो अपनो घर में राखि ले। बहुत खुशी भेलै। आ उएह में तोरा सबके दऽ दैतियौ। यौ एने सुनला? की भेलै गे? की कहै छै? एने आबे ला कहली अहाँके। रुक न गे, 5 मिनट रुक न, हम आबै छियौ। दे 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 दे, आम आम छिटेतै। ओह की भेलै? कहली कहली हाँ। अहाँ जे सुरखुरु कमाइ छियै, 1 किलो एन्ने 1 किलो एन्ने, अपना जे लेलक हँ पंखा पंखा एयर कंडीशन से लगा के दुनू प्राणी घर में सुतल है। ए तो और बढ़िया ने भेलै भैया भौजी पंखा जे अनलक तऽ और बढ़िया ने नीक ने भेलै। अपना एयर कंडीशन लगा के घर में सुतल है आ हम सब दुनू प्राणी गर्मी में मरब। हां कथी छै गे तोरा की भऽ गेलो दिमाग में गे? कोन भावना के तू रंग रूप देखबे लगली? हां दिमाग में की भऽ गेलै? आय एते दिन हम सोचली कि हमर भैंसुर आ हमर दियादनी भगवान छथिन भगवान, लेकिन आइ अपन रंग ताल देखा देलखिन। आय कथी छै कथी? गे माथा ताथा खराब भऽ गेलौ? माथा हमरा भैया भौजी के बारे में के एहन ओहन बात नहि बाजल कर। पहिले माथा हमर सही छलै हा, आब जखन से हम देखलियै ना तखन से हमर माथा पागल भऽ गेलै, बुझलियै? तोहर माथा ताथा खराब भऽ गेलौ? अहाँके माथा खराब भऽ गेलै। की भऽ रहल छै? बेसी बाज नहि लबर रब। ये अहाँ हमरा बेसी तऽ बाज- बुझाइ है कि जखनी से बड़की पंखा लेलकै है ना आ छोटकी पंखा देखलकै जे मन में तकलीफ भऽ गेलै, ताहि दुआरे दुनू प्राणी में झाँझ भऽ रहलै हँ। हे भगवान, जे कहियो नहि सोचै छलियै से हमरा घरमे आब जे छै नाच ड्रामा भऽ रहल छै। हे भगवान, ई सब हम कहियो नहि सोचने रहियै आ से हमरा घरमे आब नाच ड्रामा भऽ रहल छै। हे भगवान, आइ किछु होइसँ पहिले हमरा अहाँ प्राण छोड़ा लिअ, जेकि हम किछु नहि देखी। हाँ। किछु नहि देखी। तोरा प्राण छोड़ा कऽ भगवान लऽ जेथुन आ हम एतऽ बैस कऽ गुँ घिचबै गे, आँय गुँ घिचबै। देख हम तऽ चाहै छी कि जहिना हमर जे सुख से जिंदगी कटल हन तहिना कटित नीक जकाँ, लेकिन आब घरमे फ्रैक्शन पैदा भऽ गेल हन तऽ हमहूँ चाहै छी कि तोरे संगे चलि जाय, बुझलही? ताहि दुआरे हमरो खातिर भगवान से अर्जी मांगही जे एके टिकट में दुनू आदमी चलि जाय टींगा भीतर फुलबारिया। छोटकी ये छोटकी छोटकी ये हाँ ये की चलो ना हमरा घर में देखियो ना पंखा, अहाँ के भैंसुर जे पंखा लो लगा बड हवा दे, बड नीक ठंडा ठंडा कुल कुल। चलो देखियो ना, चलो ना। हाँ देखबन जाथिन देखै छियन पंखा। चा एना किया बात करै छियै? चलू ना देखा दै छी पंखा, कते नीक पंखा है से, कते ठंडा ठंडा हवा दे। पहिले गर्मी से परेशान रहै छली, आब जाके दुनू प्राणी चैन से सुतब भरि भरि राति कऽ। आब जाके कोनो हम पंखा नहि देखले छी की? आँय ये एना केला बजै छोटकी? पंखा नहि कहियो बाप जिंदगी में हम देखले छी जे हिनका घर में जे पंखा देखेला। ये छोटकी एना किया बजै छी अहाँ टूटल टूटल? एना तऽ अहाँ कहियो नहि बजै छलियै या। हाँ देख लेलियन कते दुनू प्राणी सगारती छथिन, अपना ला पंखा लेलखिन आ हमरा कहाँ देलखिन पंखा। ओ बात ई है। अच्छा तब अहूँके घरवाला कमाइ है, अहूँके घरवाला कमाइ है, ओकरो तनख्वाह मिलतै तऽ लऽ अयतै की पंखा। कहलखिन? हमर घरवाला कमाइ है? आँय सब दिन कमा कमा के देलखिन हिनका सबके आ बुढ़वा बुढ़िया के आ चपा चपा के रखलखिन। देखू एना हमरा संगे नहि बाजि सकै छी अहाँ। देखियौ कोन कोन बात सब चलि रहलै हँ। आइ एना हमरा संगे नहि बाजि सकै छी अहाँ, सब बड़ छी हम, तते ऊँची आवाज हमरा से बात करबै यार। किया के नहि बोलबै? किया के नहि बोलबै? गै म्या गै म्या, आइये छोटी मुँह बड़ी बात, अहाँ सब हम छोट छी कि अहाँ छोट छी? की सब दिन दाबि के रहबै हिनका दुनू प्राणी लग? दाबि के छोट छी तऽ छोट जी का रहू, बड़ बना के कोशिश नहीं करू। किया चन चन के किया के नहि बाजबै? किया के नहि बाजबै? आँय पाछू भगल चाहे गिर कुमार में कमा कमा के सबके देलकन आ हपिया हपिया के रखलखिन। आँय चुप रहू अहाँ, बेसी बाजू नहीं। कथी कमा कमा के देला हमरा यहाँ के से आया? कथी कमा के देला? देला अपन बाप मतार के, हमरा कथी देला? छोटकी ये कथी ले हल्ला गुल्ला करै छी का दुनू? आँय ई चुप रहथिन दुनू बुढ़वा बुढ़िया, कहि दै छियन आ जादे बाजे के कोशिश नहीं करथिन, हिनके चढ़ावल बढ़ावल छन, कहि दै छियन। कन्या कन्या नहीं लड़ाई झगड़ा करू, कते नीक दुनू बहिन जकाँ रहू। हे हमरा के चढ़ा दे? हमरा ना बुझ, हम बड़ बेवकूफ छियै, हम पढ़ल लिखल ना है तऽ दोसर के चढ़ायल बराबर करब हम। अहाँ के ज्ञान नहीं है, अहाँ पढ़ल लिखल मूर्ख पढ़ छी। हम बेवकूफ छियै और न तऽ कथी? आँय कहाँ एकर साई जिंदगी भर कमा कमा के देलकै। अरे कमा कमा के तऽ हमर साई देलकै आ सबटा बुढ़ा बुढ़िया धलकै, सबटा धलकै बुढ़ा बुढ़िया। आँय बाप रे बाप, की बाजि रहल छै बड़की? ये की भऽ गेल अहाँ सबके घर में? आँय कथी लए जे एहन तोहन सब बात सब बजै छी अहाँ सब? सही तऽ कहै छी हम, सही तऽ कहै छी। अगर हमर घरवाला कमा कमा के हिनका नहीं रहते देने ना, तो जाके हम कतौ अलग जमीन लीती आ ओतऽ जाके कोठा वाला घर रहती बनेने, लेकिन सबटा कमा कमा के हिनका देलकै हमर साई, कतौ से हम राखू कथी? कतौ से राखू? ए छोटका छै रे। हमरा सिखाबै ए छोटका। हमरा सिखाबै ए कथी छै? कथी छी? हमरा कथी सिखाबै छै? हमरा कथी सिखाबै छथिन? हाँ तोहर बहु हल्ला तोहर बहु के बोला हम नहीं सुनै छी। कथी सुनै छी? कथी सुनै? तखन से हमरा बहु के पछाड़ने जा हत। ना महाराज छोट के चार करै छै कथी नमहर छै? कथी बहुत करै? बुझल ये, आब कथी? नमहर छै। आब नहि बुझबै हाय अपन सब रे अपन बबा सब रे छोटका रे बड़का रे लोग सुनतो त की कहतो कते नीक तू राम लक्ष्मण नहित मिल कर है रे बेटा सब रे किया ना घर में कलह अपना बेगर ते अंधरा तू कथी अपना बेगर अपना घर में पंखा लगा लगला हाय आ हमरा रे बड़बे त लगेबै ने पंखा कथी छियै हो हमरा कथी छियै छाती फटो साया के फटो छाती तोरा फटो किया तोरा साया के कमावे घूम लागल के तोरा साया के कमावे घूम लागल छाती फटो ए कनिया या कथी ला हल्ला गुल्ला ई चुप रे चुप रह सुन ई चुप रह कते नीक से हमर परिवार चलै छल के हंसी खुशी से। हिलकारे चढ़ावे बराबर की भऽ गेल अहाँ सबके? आवे छथिन पंचायती करेला बड बर्दाश्त के लिए हम बड बर्दाश्त के लिए लेकिन आप नहीं बर्दाश्त करबै बड चाहे छले कि मिलजुल कर रहबै दुनू दियादनी ससुर सास के लक लेकिन आप नहीं रहबै मिलजुल कर हम अलग भऽ कर रहबै बीच बीच रे मर देबा सुन ले हमर बात बुढ़वा के बंटवारा कर दो बंटवारा कर दो सुन इधर इधर सुन चूल्हा बंटवारा करू चूल्हा चूल्हा बंटवारा करू रे तू अच्छी की भऽ गेल हमरा घर में? कते नजर हमरा घर में लागल से दिन जाय। सबसे पहिले चुल्हा। रे कनिया तू सब तऽ बाजबे ने कर रे तू सब तऽ बाजबे ने कर किया ना दुनू भाई करै छै रे सबटा तोरा चढ़ेला बढ़ेला से होयो तोरा दू तू यहाँ हाँ, चढ़ेला माँ के तबियत खराब है बैसुआ गे कहि दै छियौ हमरा से मुन लगा दुनू प्राणी हम अलग भूल जेबो के तू बड़ छी कहि दै छियौ निर्लज्ज गे निर्लज्ज देखियौ देखियौ छोट बहिन छोट या कनिया छोट बहिन के लियो ना तोरा हाँ, मर्डर कर देंगे यार तोरा मर्डर देखा देखा अरे देखा देखा रे बा ए, की छोड़ छोड़ तू छोड़ दे रे मरवा रे रे मरवा सुन छोड़ बचा के छोड़ रे चल अखनी के अखनी घर के बीच बीच तोर में आधा आधा बंटवारा कर चल अरे मारा कर तू कर घर बंटवारा कर जल्दी से जल्दी घर बंटवारा कर सबसे पहिले चूल्ही फोड़ रे चुल्ही चूल्ही फोड़ फोड़ चुल्ही। ए, पर हमरा जीता जी हमरा ने ककरो से लेना करबो रे हमरा नहीं केकरो से मतलब है हम ककरो से लेना केकरो देना से नहीं लेना देना नहीं है हम अपन ई दुनू तो प्राणी सब कर प्राणी गेलखिन, ई तो सबटा डाल कर हम। कल हम सब दिन हमर साय कमा कमा के देल खाना थकिए लेकिन दुनू बुढ़वा बुढ़िया 100 रुपया ललिए की बाजू काथी बुझै छथिन काथी एकटा दिन सबके जोड़ के रखलखिन आ हमर साय के भीख मंगा बना देलखिन आय ये छोटकी एना नहीं बाजू टोल महल के लोग सुनता त कते करते कते नीक दुनू दियादनी में बहिन जका मिल कर रहे दुनू भाई में कते नीक मिल कर रहे घर आगे तरक्की हो जाई की कलह बेसा सब ई बुढ़वा बुढ़िया करबेलखिन ई बुढ़वा बुढ़िया ई बुढ़वा बुढ़िया के कपड़ा हम न रखबै राखत घर में राखत राखत घर में हाय ई चौकी हमर है हमरा चौकी निकालो पर के फेंकला निकालो चल चौकी फेंक जा फेंक जा, चौकी पर उठा चौकी का घर प्राणी एहि पर सुतै छै रे हटा अरे सुती है जहाँ जाके होतो तो जहाँ सुते को देखो सुते बुढ़वा बुढ़िया ए बौआ रे जहाँ सुते को तो सुते बुढ़वा बुढ़िया हटा जाती जाती हटा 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 चलो चौकी हमर है पकड़ चौकी के हला दो ना ढुका ले घर में हम टीवी के रख ले छे से निकाल टेबुल हमारे नहीं रख हाँ हमारे ससुर के टेबुल सोचिए अब तोरो घर में हमर बड़का टोकना से निकाल ना निकाल उ हमर नैहर के है निकाल ते लो ले खाओ की पहले हमर निकाल ना पहले हमर एच में देने चलो सारी 24 आगे निकाल सर हां बताउरी सर के सारी निकाल कथी ना बेसी की बुझै छ आ हम जे देने चलिया 700 रुपैया तोरा मन खराब में उ रुपैया लबा हमर नहीं है ले साड़ी ले साड़ी अपन जे दे आ हमर सियान जे देने छले 350 के मसाला से मसाला निकाल निकाल मसाला निकाल आगे ओइ दिन आ जाओ 500 के तरकारी जे आनि देलियो पेठिया पर से उ ला रुपैया हमर अरे ला रुपैया हमर सियान जे लेने रहो 500 के मछली से कत गेलै कला कछबी गेलै मुंह में कला केला कछबी गे त तू अकेला न गई तू अकेला हमर से अकेला कछबी तखन तू दुनू प्राणी खाइ ले हाय अब जे घर टूटतौ घर टूटतौ बिना बंटवारा करबै ने हम चैन नहीं लेबौ नहीं लेबौ के डराइ के डराइ सलाई के तिल्ली बार में आग लगा आग लगा लगा दही लगा दही बंटवारा करबो की सोचि रहल छियै की सोचबै की की सपना हम देखने रही आ से कोनो सपना नहि पूरा भेल। जे धिया पुता हमरा जे भगवान नहीं मानदान करै छथि, सेवा सत्कार करै छथि, जे पुतहु भिनसरे उठि कऽ गोर लागै छथि, आ वएह दुनू मिल कऽ सब दुनू प्राणी के घर से बाहर कऽ देलक। हम रोड पर आबि गेली। की सोचब? जब तक चिड़िया के बच्चा छोटा रहे छै तो चिड़िया कितना कहाँ से कहाँ चोंच में अपना दाना लऽ कऽ आबै छै जे बच्चा के दै छै। आ बच्चा के जखन पंख होइ छै तहन घोंसला छोड़ि कऽ उड़ि जाइ छै। तहिना हर माय बाप अपना बाल बच्चा के पोसै पालै छै। जेना चिड़िया पोसलकै पालकै तहिना माय बाप बाल बच्चा के पोसै पालै छै। आ ओ बच्चा बड़ा होइ छै, शादी विवाह होइ छै तऽ अपना अपना घोंसला में अपना अपना सब रहऽ लगै छै और माय बाप के बिसरि जाइ छै। आखिर हे भगवान, एक माय बाप एक संतान के लेल गंगा कबुला अरे देवी देवता के सबके आराधै छै जे कि हमरा संतान हुए और वो हमरा जीवन में सुख सुविधा और एक बुढ़ापा के सहारा हुए। आ जहन वएह संतान किया जे छै से शराब बनि जाइ छै, शराब बनि जाइ छै। एना किया होइ छै भगवान? किया होइ छै? किया संतान जे छै एना भऽ जाइ छै? गे ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दही, आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दही, आ हे घंटी के निशान के सेहो दबा दी है। तोर जरे रे ई सब केला से की होय है? की होय है? या पगली, या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ किया ने बतेला रे बहन को?